ये भूत माय हमरा यस खाइ तू मच करै छै यस मच करै छै यस मच यस मच की बुझै छी तो आय गे माय गे आइ आइ भूत तऽ हबे नहि है हम सब तऽ यहाँ के मने मजाक करै छलियै हाँ वहे मजाक के कारण हम सत्य करऽ के लागी आबि गेलियो हम भूत छियौ तो सब हमर मजाक उड़बै छलै ना मजाक उड़बै छलै ना आ बेरा बेरी एक एक के हम प्राण लेबौ सबसँ पहिले तऽ तोहर हाँ एगो तऽ सक्सेस भेल जेठकी कर लुठिया गे हाँ आ भेली दोसर के जाइ छी आब दोसर के यही ना धक्का मारबी आब हमरा के की कऽ लेत काली ए मनसा कतऽ चलि गेली समझमे नहि आबैया घरू खोजली घरू नहि ओ घर आजा परदेसी कि तेरी मेरी मनसा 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 ए ए काली कति बेलो ए मनसा ए उठ ना बहु कति बेलो कति बेलो कति बेलो कति बेलो भूत चलैया भूत छलियै हाँ माय के देने भूत ढुकि गेल है सनका छै हाय माय के देह में भूत ढुकतै गे माय गे ये हुए चंडाली भूत माय के लै गेल है तो उठ पहिले तो उठ आराम से गे माय गे एकटा बात कह त चंडालनी भूत के त हम ही तू सब रही नाटक केने ना नहीं ये अपना सब नाटक कइने रहलिए या मगर माय के शरीर में ढुकि गेल है तोरा उ बहम न दिमाग में घुस गेल होतो चल मन स्थिर कर चल घर नहीं ये अपना सब भाई के चलू नहीं तनी बुढ़िया मार देत केना जेबी घर घर जेबी तो पुलिस में केस कर दो बुढ़िया हैं ये तब कथी करबी है चलू सब कोई के कह दिया समय के देने भूत ढुकि गेल है कुछो भूत उतना है तू आराम से घर चल गे तू माय डरा गे, गेल चल अपना सब मानबे नहीं करती सब सब के माय के देने भूत है चल चल लो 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 भाइ गेलै भाइ गेलै तो तोरा तऽ नहि छोड़बो कथी बुझै छी हमरा बेटीके सौतीन बनतौ आयल छै रख उठा उठा नहि पटकली सबके तऽ फेर की नहि माछ कते कते भऽ गेल हे खायके तऽ बड़ मोन करै हे जाइ छी फूलो दीदीके कहबै माछ मरबा देतै आ घरमे बना के खेबै तकर बाद माछ कैला सोसियाइ एते तोरा नहि छोड़बौ कथी बजै की तोरा नहि छोड़बौ कथी कर छी भाई तू माय नहि छियौ से के हम बुढ़िया कौन कौन बुढ़िया बुढ़िया हिटलर बुढ़िया हिटलर बुढ़िया हमरा पुतहुआ मारि देने हो त ये पुतहुआ मार दे त हम की करियै हम तोरा मारबो हमरा कैला माछ खाइ त माछ खेबै नहीं खेबै नहीं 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 खेबै नहीं खेबै माछ खेबै नहीं खेबै माछ नहीं खेबै तोरे खिया दियो माछ के नहीं खेबै नहीं खेबै तू सब कहाँ चिन्ह ले हमरा चिन्हबो नहीं करबे हमर रूप बदलैत देख कऽ तऽ गिरगिट शर्मा जाइ है आँय गिरगिट के होइ है कथी जे कलकतिया वाली आगूमे हम फीका छी एक एक के तरसेबू भाई लोग के खेत देखी त कते ससुरा में तैयो ई नैहरा में साहब के नाम नहीं लैत रहे कि जाने गेली मत्ती भ्रष्ट क देनी बुढ़िया ओकर लेकिन ई ढाई लोग कत गायब भेली एते दिन से कि बुढ़िया गायब करवा के हमरा जोरे नाटक अते करे है कुछ तऽ हमरा गड़बड़ जरूर बुझाइए, कुछ तऽ करही पड़तै। एना ई बुढ़िया पार नहीं पाबऽ देती हमरा सबके। आइ गए, आइ गए। पप्पू, कथी भेल अहाँके? केला दीदी? कथी भेलै? माय के देह में भूत चलि आले। भूत चलि आयल है? हाँ, ओ हिटलर बुढ़िया चलल है से चलि आले। हमरा कहै छलै पोखरि में धकेल दे। ए तऽ आब नया नौटंकी चालू केलकै मम्मी जी ना? नौटंकी से साचे के भूत आले। सब झूठ है, यहाँ के नहीं बुझल है, बुझलिए? अहाँके केना पता बात तो झूठ है? अहाँ के पता नहीं है पुप्पू, अहाँ मासूम छी। अहाँ के मम्मी ना गिरगिट जकाँ रंग बदली है। नहीं, हमरा तो ई बात सच्चाई बुझाए। कुछो सच्चाई नहीं देखबै, उ झूठ है, बुझलिए? आ हम पता लगा के रहबै। अहाँ नहीं डराउ पुप्पू, हम छी जब तक अहाँ नहीं डराउ। आ चलू बुढ़िया के पोल खोली छी, चलू। हमरा तऽ ओकर बुढ़ियाके मुँह देख देख के हँसी लागे, केना डरा गेलै, जबकि कोनो हिटलर बुढ़ियाके आत्मा हेबे नहि है। कोनो हिटलर बुढ़िया हमरा गाँवमे छिते नहि छलै। बाप रे बाप, बुढ़िया कते डरा गेलै। दोसरके रुआब झाड़ैवला बुढ़िया आइ डरबुक देखली तऽ कते मन शान्ति भेलै। आब तऽ बुढ़िया भगबे करतै एतऽसँ। ई आइडिया बड़ चिक्कन है। गे माय गे, कते खुशी मन है हमर, खुशी लगे। आइ तऽ बुढ़िया जे कहतै से बना कऽ खिया देबै। लेकिन आब तऽ चलि जेतै। कते खुशी गे, कते खुशी के बात। कनिया, कथी के खुशी गे मारिया? तऽ हमर तऽ जान लौकै हवा। कथी भूत देख लेलियै अहूँ कि हिटलर बुढ़िया के देख लेलियै? बात वहे है, माय के देह में ना हिटलर बुढ़िया चलि आयल है। अहाँ सब सनकि गेली बुझाय, खुशी से सनकि गेलियै। खोलो बौआ। कहता ओए गेली महार पोखरी महार पर ई छले पड़ल बेहोश छलिए। गे माय गे, माय के एकटा टटा आँखि भऽ गेल छलै, जीव एना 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 करै छलैया। हे, गर्दिन दाबि के मारि देलकै। केहन बात करै छियै यै? तऽ ओ हिटलर बुढ़िया सुढ़िया ओ तऽ मिथ्या बात, ओ तऽ झूठे के बात है। अपना ओ सब कतऽ से एतै? अपना सब ई झूठे के नाटक के ने ना। तो नहीं, ओहि बात पर तऽ बुढ़िया के डराबै छलियै, आ ई बुझाइ साचे के बात लऽ लेलकै। ओकरा की गै दीदी, कथी भेलो तोरा? आब कथी भेलो? गै, ओहि बुढ़िया पर हिटलर भूत आयल छलुआ। तू सब समय के गेल की छियै? भऽ गेली एकरा सबके? आँय? गै दीदी, फूल तोड़े ला गेल छलुआ, फूल में छलुआ भूत। गै माय गै। गे, सुन सुन, पहले सुन। ओ हिटलर बुढ़िया के कहानी जे है, हम उ बुढ़िया के डरावला कोने चली, तू सब केना अपना पर लऽ लेली? ई सब अपना दिमाग में बैठा लेलकै। नहीं कनिया, नहीं पतिया छै, उ सच में ओकरा देह में उ हिटलर बुढ़िया चलि आयल है। गमा छोटा ये तऽ टटा आँखि तऽ लाल लाल आँखि। अरे कुछ उ हिटलर बुढ़िया दुनिया में छिते नहीं छलै तऽ ओकरा में एतै कथी ये? मौन ग्रंथ कहानी छलै उ। भैया, अहाँ विश्वास नहीं कर छी हाय, हम तऽ अभी ते एलियै फूल तोड़ के, तऽ हमरा सीधे केना तो हाथ सब पकड़े चलते हम भगलु। दीदी गाय बच गेल। हाँ है की है हिटलर बुढ़िया है? पकड़ लेतो तो दुनू के पकड़ लेतो, मार देतो, कंठ चापि देतो। ई पतिया नहीं करी आब हम। केना पतिया? आब कथी भेलै? कथी भेलै? माय के देह में हिटलर बुढ़िया है लाई गेल। हम पोखर ला माछ देखे ला गेल छली तऽ कहीं फेंक दियौ पोखर में, मारि दियौ। कुछो ना है दीदी, ओकरा हम समझलिए, उ नाटक करे बुढ़िया, हमरा पता है। नहीं कनिया, सोच में ओइ बुढ़िया के देहने भूत है, नहीं तो ओते भूत के केना? चुप चुप, या तऽ तू तीनू पागल भऽ गेल छै या तऽ हमरा सब पागल बनाबै छै। हां। सुन सुन, एकटा बात हम कहै छी, उ चीज साँचो के रहती है तब न मानते कि ओकरा पर एलै। हाँ। जब उ चीज छिते नहीं है, हाँ। वो एकटा मनगढ़ंत कहानी है, ओहने है, झूठे के कहलियै तऽ उ कतऽ से एतै? से है तो उ होइबे नहीं उ चीज, तो ओकरा केना लग जेती दीदी कहियो त? नहीं तू कनिया, एना कर जैसे भरोसा नहीं छला। नहीं है ओहन कुछ। भूतनी ते भूतनी ते। चुप चुप। कोइला माय, हाँ। माय, कोइला डराइ छै। केना कर जाय जाय है? चुप ना, कतऽ? केना है बेटी? घुमा गेल छलियै कनिका खेलाय ला। हे हाँ हाँ हाँ, जाइ से पहिले घुमि लेबै तऽ ठीके रहतै। कतऽ जेबै? ओ सपना देखनाइ छोड़ि दह। आँय? अखनी जाबत काल तक हमर बेटी नहीं भेट देता कतऽ केकरो टस मस नहीं हुआ देबै। तोरा मने कथी हे? सात बेटा राम के एको गो नहि काम के। ओते आदमी बुझै छ तोरा पक्ष में छ तऽ सब कम काम करऽ वाला है। चट सने पुलिस वाला जब सबके बनवा देबी। माय गे, बाबू छलो फोन केने की पेट्रोल पंप है। हाँ, आ कहै छल तू सब आदमी जाके ओइ जे बैठ गेल छे, घर द्वार के देखतै? बाबू के कही तेल पी कर रहते, कहियो ब्लास्ट भ जेते, हमरा नहीं जरूरी है। तो तू नहीं जेबे त हमरा सब जाय दे। कैला?